आ माथा पर मौनी आज बोला चला माथा पे मौनी आज बोला चला तई काका हो कनी कोमल ही नादा काका हो कनी कोमल ही नादा माथा पे मौनी आज बोला चला माथा पे मौनी आज बोला चला तई भैया हो कनी कोमल ही नादा काकी के कनी के बौआ यो पंडित जी बौआ यो सुनू ने यो जनैते हमला बाबू काल के बौआ तैयार भऽ जाओ। हाँ पुनः तैयार छी, पुनः तैयार छी दुल्हा बन के। कहलिए कि मौसम खराब छै। हाँ जे करब से जल्दी कऽ लिअ। जल्दी किया जब तक कक्का जब के काकी जब के जब के कह दै छियै ना किया दो। अरे छौरी के पड़त अकाल बौआ यो सकाल करू शादी। छौरी के पड़त अकाल बौआ यो सकाल करू शादी। छौरी के मतलब लड़की के जनसंख्या बहुत कम छै छै किया आ यौ? लड़का के बहुत ज्यादा छै। 1000 लड़का पर 700 लड़की छै। अच्छा। आबऽ वाला समय में बुझियो लड़का के बियाह भेनाइ मुश्किल छै। अनाउ तोनी बहिनी। यहाँ भीड़ में देख लियो कते के दाढ़ी पाकि गेल हेतै, अखन तक बियाह दान नहीं भेलै हन। हाँ लुक जा लुक जा लुक जाओ अकला जे पूछ लै छै। हाँ हाँ पकल का दाढ़ी बना तोहर बियाह नहीं भेल। हाँ हे हे धक्का मुक्की नहीं करियो, धक्का मुक्की नहीं करियो। बुझियो जना बिहान में नहीं गाछ के टोला दै छै त नहीं त ई सब टोल जाइ छै। बियाह के नाम पर धक्का मुक्की भऽ रहलै हन। त पंडित जी कहलौ की देखियो देखियो जजमान, ई सिंगल पीस लड़की छै आ बियाह करऽ वाला तऽ बहुते छै। ओन्ने पीछे चारू बगल छै, ताहि दुआरे टांग उठेने है किस्मत। धड़ाक से ई फाइल के एक्सेप्ट कऽ लिअ। अने किस्मत हो बलवान त गधा हो पहलवान। नहीं हो पंडित जी। ये पंडित जी छै लड़की यौ। हाँ हाँ ये लड़की तऽ बढ़िया छै ये। बौआ जेनाहिते कहलियन तेनाहिते घोघ तानि कऽ बैस जा। जी पंडित जी। बुझल हक ये पता ना की के हाय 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 आगे गोन की पता ना की के माले कुल लबादिया ना पे गली गली जा। बोले की पता ना की के माले कुल लबादिया ना पे गली गली जा। ये ये जानी हाँ की आने बात? चली बहनी बला तोप के नाच के जागे। यौ जजमान, बियाह के बाद जे हेतै से हेतै, अखन कथी लए धरफड़ायल छी? ये एकदम तंच खोज देलौ अहाँ तऽ हमरा ले। समय देख के काज करी। हाँ। पहिले जमीन के रजिस्ट्री करवा लियो। हाँ। बाद में फसल दै पे बोइत रहबै जे बिया बोइ के हैत। कथन की की के आँ? पहिले रजिस्ट्री करा लेबै। रजिस्ट्री? हाँ हाँ। आइयो। हाँ पंडित जी। छौड़ा तोतराइ छै। ई हल्का फुल्का बात लागै छै। बच्चे से बात लगै हाँ, छै। बच्चे से लागै छै बात। यौ पंडित जी, आँय? एनी कनी यौ। की कहलियै? अब अहीं बताओ। हाँ। कहाँ हम अत्ते गोर सुंदर 5 फीट के और कहाँ 1.5 फुट के मनसा, ओकरा से हमर बियाह करबेबै? बुझियौ ई नहीं छै 1.5 फीट के मनसा, ई तऽ भोर साँझ जनै छै करनाइ भनसा। हो यौ, हम भनसो बनै छियै। कथी कथी जजमान बना लै छियै? ए हम ना के मोनी दुल्हा बना आ दुल्हा बना गे दुल्हा बना कहबे त खाना बनाई देबो। कहबे त बोला बोला बाई देबो। कहबे त खाना बनाई देबो। कहबे त गोर बोला बाई देबो। नियन तोल दुल्हा नहीं मिलतौ खोजले पितिया बाई के। तऽ पूजा से पहिले प्रसादी बँटि रहले हन। है पूजा भेलै ना प्रसादी पहिले। हो यो सही बात करिए। अरे पूजा से पहले प्रसादी बटाता आ केहू के माल छाला केहू खा खाता। अरे तोरी नहीं पता यहाँ के। ए जजमान की कहली एक बार और कहियो तो। अरे पूजा से पहले प्रसादी बटाता। अच्छा। आ केहू के माल छाला केहू खा जाता। देखियो देखियो आइ काल्हि के समय में शुद्ध चीज नहीं मिलै छै। छे की? ने शुद्ध दूध मिलत, हाँ। ने शुद्ध दही मिलत। अच्छा। बुझलियै तऽ शुद्ध कतऽ से नारी मिलत यौ सरकार? ए अखन तो ई भैया शुद्ध दूध बेचे है भैंसी के। हाँ। कहलहुँ कि अब देरी नहि लगैयौ, बैसू एतऽ बैसू, विवाह के कार्यक्रम शुरुआत करी। एकदम एकदम माला आनने छियै यौ, माला आनने छियै। माला अखन नहि पहिरैयौ, अखन नहि पहिरैयौ। आ बैसू ने, एगो विवाह के गीत हुआ दियौ। कहाँ गेलै गायक सब? यौ गायक जी कहाँ गेलियै? लड़का लड़की धरफड़ायल छै, एगो बियाह के गीत कनी दियौ तऽ। घोघ देन के बैसू ने ये। माला ई बुझल। आजू जनका पूना मंगतानाए आहे। यौ पंडित जी। यौ ई कोन बुढ़िया वाला गीत गबै छियै यौ? आय। कोन गीत गबै छियै अहाँ? यौ बियाह लए उताहुल भेल छियै। गीत पढ़नहार सब छै एतऽ, गीत गेनहार सब छै, गीत गेतै। रुकू चांदी रुकू बजाउ ना। रुकू रुकू। छान हमर बाप कतऽ है घुसिया। हाय बाप के यहाँ हुआ चांद हो चांद। हाय की भेला? की भेलै? आ तऽ गीत गाय हाली सबके नहि बजा के आनल। हाँ गेल छलै कहै लए, कहलकै हम आबै छी। आबै छै यौ, आइ काल्हि गीतो गेनहार सब नहि अबै छै। अहाँ केकरो में जेबै तब ने अहाँ में कोई आयत। आब के समय में गीत गाबै वाली सब भाड़ा पर एतै। अच्छा। हाँ। किया यौ पंडित जी? आइ काल्हि के समय में तऽ सबटा गीत डीजे गाबि दै छै, ताहिमे लोक के जरूरत कतऽ छै जजमान? छाई मा छाई मा आँय? डीजे डीजे बाजा में लागि जाइ छै लोक छाप। हाँ गीत ना हेबे नहि कयल। जतेक अपन पारंपरिक गीत छलै सब विलुप्त भऽ गेलै आ डीजे पर ही मटकोर पर ढिक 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 आ बियाह में ढिक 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 होइत रहै छै, तऽ आब गीत कतऽ से चलतै? कहलहुँ ने आब शुद्ध चीज किछु नहि रहलै, ने नारी रहलै ने गाड़ी रहलै यौ सरकार। ओ आइयो हाँ। नालियो में फेंट रहै छै। एह, नहि नहि ई तऽ अहाँके शुद्ध चीज हाथ लागि रहल यऽ, एहि लए नहि अहाँ घबराउ। देखियौ फेर एहन ओहन कोनो बात लाते तऽ आब देख ले पंडित जी। सरकार देखियौ विश्वास नहि करबै तऽ केना काज चलतै? विश्वासे पर दुनिया छै।